देख सकै छियै, ई महादेव स्थान के घाट छै। हमर सबके घाट ओना दुर्गा मंदिर पर छै, हमर सबके घर के बगल में जे दुर्गा मंदिर छै ओहिठमा के। लेकिन ई जे घाट छै अहाँके पूरा महादेव स्थान के एरिया में जते भी आबै छै, तऽ हुनकर सबके सबटा छठि ई सब एते मनाबै छथिन। तऽ हिनकर सबके पूरा ई महादेव स्थान के एरिया के और हमर सबके बगल के मलहटोली टोली छै, उम्हर सबके सब लोग के छठि एते मनायल जाइ छै। पाछा देख सकै छी, कते सुन्दर डेकोरेशन छै एहिठमा और एहिठमा लाइटिंग के व्यवस्था सेहो बहुत बढ़िया छै और सबके अर्घ एहिठमा राखले रहै छै भोर तक। हमर सबके अर्घ अहाँके साँझमे उठा कऽ हमसब घर वापस लऽ कऽ चलि जाइ छियै, भोरमे फेरो लाबै छियै। और लेकिन हिनकर सबके जे अर्घ छै, अहाँके एते राति भरि राखल रहै छै। चारू बगल देख सकै छी, जाल सब घेरल छै। तऽ हम अहाँके हिनकर सबके अर्घो देखा दै छी, कई तरीका से राखल छै। कैमरा के मूव कऽ कऽ छै। ई हिनकर सबके सब अर्घ झाँपल छै, जते भी हाथी ताथी सब छै, अहाँ देख सकै छियै। सब लाइटिंग ताइटिंग के व्यवस्था छै एक नंबर सब और सबटा अर्घ कते नीक सेफ तरीका से, कोनो जानवर के, कोनो कोनो चीज के आबऽ के चांस कम छै एहिठमा और डेकोरेशन बहुत बढ़िया छै एहिठमा के। तऽ बहुत नीक छै। अहूँ सबके देखऽके हुए एतऽके छठि, तऽ आबि सकै छी। जे अगल बगलके छी सबगोटा, तऽ आबू, अहाँ सबके स्वागत अछि। एतऽके छठि बेजोड़ होइ छै, हमरो सबके टोलके और अहू टोलके।